अनमोल जी, अपना बाबू उपस्थित हैं, शिव कुमार जी। बंधुवर, मिथिला नवचेतना समिति ताहिसँ बहुत पहिलेसँ ऋषा, रंजीत बाबू, अरुण बाबू, बद्री बाबू, आम लोकसभ, परिचित लोकसभ, तऽ बहुत लोकसभ छथि जे हमरा संगे नाटक केने छथि, सेहो चेहरा सब देखा रहल अइ। आ जिनका संगे हम रहल छी सेहो चेहरा सब देख रहल छी। बंधुवर, मिथिला नवचेतना समिति ई हमरा तखनेसँ मोन अइ जखन बद्री बाबूके तीव्रता, अरुण जी छटपटाहट आ रंजीत बाबूके धैर्य, आगू पाछू उलट पुलट आश निराश होइत रहै। आइ एतऽ जमीन लेलहुँ, नहि सक्सेस भेल, काल्हि ओतऽ चेष्टा केलहुँ। एहि क्रममे हमरा एकटा मोन पड़ैए, हमर जेठ भाय, हमर माझिल भाय श्री बुद्धनाथ जी, एकटा पाँच तऽ दैव दैव जे करय अहर्निश माथ हाथ दऽ, दैवो कान तकर तकर माथ पर हाथ। दैव दैव जे करय अहर्निश माथ हाथ दऽ, दैवो कान तकर भाग्य पर माथ हाथ दऽ, निज पौरुष के जगह टगा कान है बसात जे, दैवो आशीष दै छै तकरे माथ हाथ दऽ। आइ हिनका लोकनिक धैर्य, आइ हिनका लोकनिक आश, तकरे प्रतिफल थिक आइ भवन। एहिमे बैसल हमरा लोकनि आरामसँ अपन घरमे, अपन ठाम, अपना हिसाबसँ बैसल छी। हमरा कोनो डर नहि अइ जे हमरा केओ कहत जे हे कपड़ा किया ऊपर छह, कनि ठीक कऽ ले, टाँग किया बेसी ऊपर केने छह। एहि परिस्थितिमे हमसभ कलकत्तामे जीवन यापन करैत आयल छी। ताहि संग एकटा बहुत एकटा ट्रांसपेरेंसी जकरा कहै छै से पहिलुका संस्था सबमे तकर अभाव रहै बहुत दिनसँ। एहनो संस्था सब छै जकर कैशियर कहियो कैश नहि देखलकै और एहन कैशियर। एहनो संस्था सब छै जकर आइ जे एतऽ प्रस्तुत कयल गेल है तकर कोनो आवश्यकता कहियो नहि बुझलकै, जे जकरासँ पाइ लेने छियै तकरो बुझल नहि जे एते पाइ एलै, एते पाइ। ई संस्कार, ई बात आजुक संस्थामे छै, आजुक युवक संघमे छै, जाहि कारणे हमरा सब प्रगति कऽ रहल छी। मोन पारू कलकत्ता 1955 मिथिला मैथिली कलकत्तामे भऽ रहल छै, लेकिन मिथिला भवनके नाम पर एकटा कमरा तक नहि छै। जे छै तकर उपयोग लोक अपना हिसाबसँ करै, अपन काम नहि करैके बात रहल। आब एहि संस्थाक जे पक्ष सब